नजर उठा के देख लियौ, अहाँके एकोटा नेता एतऽ नहि मिलत। किया? कियाकि ओहिसँ ओकरा वोट नहि मिल रहल छै। 2 महीना 4 महीना बाद बस चुनाव छै, तऽ ओहिके बाद ओ एतै, जादव के ब्राह्मण से, ब्राह्मण के पासवान से लड़ा देतै लोकके। अंतमे हमरा सबके मजबूरन एतऽ शांतिपूर्वक धरना पर बैसल छी। कोनो तोड़ फोड़ नहि हेतै। हमर सबके एकेटा डिमांड यऽ, बीडीओ साहब आबि जाय, लिखित में कहि देत कि 2 से 3 दिन के अंदर हमसब नल जल योजना पूरा चालू करब। 15 के 15 जते बनल छै पूरा, एको गो कम बेसी नहि। पाइप नहि छै, पाइप बिछाउ, हमर समस्या नहि यऽ। अहाँ लिखित में दऽ दिअ कि हम 2 से 3 दिन में हम ठीक करा देब, तऽ हमसब हटि जायब। ओ नहि, ओहि 2-3 दिन के अंदर जाबे तक अहाँके पूरा सक्सेस नहि भेल, ताबे तक हमरा सबके टैंकर के व्यवस्था सेहो कऽ दिअ। पानि छै, 1 मिनट नहि जीवित रहि सकैए। हमसब एक सप्ताह केना रहब? पिछला 2 महीना से ई समस्या चलि रहल छै। तखन लास्ट में स्कूल कोचिंग छोड़ि कऽ रोड पर बैसलहुँ हन। ई काज कोनो नेता के छै, लेकिन हमसब विद्यार्थी, मास्टर सब होके, आम जनता, किसान सब होके, अपन काम धंधा छोड़ि कऽ रोड पर बैसल छी। ई कोन सिस्टम छै? अहाँ नजर उठा के देख लियौ, अहाँके एकोटा नेता एतऽ नहि मिलत। किया? कियाकि ओहिसँ ओकरा वोट नहि मिल रहल छै। 2 महीना 4 महीना बाद बस चुनाव छै, तऽ ओहिके बाद ओ एतै, जादव के ब्राह्मण से, ब्राह्मण के पासवान से लड़ा देतै, वोट लऽ के चलि जेतै। लेकिन अखन लड़ै के खिलाफ, अखन लड़ै के समय छै सिस्टम के खिलाफ, तऽ केओ नहि लड़ि रहल छै, लेकिन लड़बो हमसब।